बाल कल्याण समिति जे छै से बच्चाके लेल काज कऽ रहल छै। आइ जे छै से एकटा बच्चा 4 साल पहिले जे छै भेटल छलै अन्धराठारीमे। केना कि ओ बच्चाके केना पता लगल? समथिंग 12-13 सालके ई बच्चा छथिन आ 4 साल पहिले समझि सकै छियै 7-8 सालके छलखिन हेँ। मुख बधिर बच्चा छथिन, जे एगो लिखऽ नहि आबै छनि, बच्चाके लिखऽ नहि आबैत हेतनि, ओ बच्चा किछु लिखो कपल छथिन, एडॉप्ट करै छथिन। तऽ की एतऽसँ बाल कल्याण समितिसँ एडॉप्ट सेहो? अच्छा, जेना नवजात बच्चा अगर भेटै छथिन आ हुनका परिवारके नहि कोनो जानकारी भेट पबै। हमरा साथ एगो बच्चा छथि, पंकज कुमार, जे 4 साल पहिले जे छै जे बाल कल्याण समितिके आइसँ 4 साल पहिले ई बच्चा जखन 8 सालके छलखिन तखन अन्धराठारीमे भेटल रहनि, जे जिला मुख्यालय बाल समिति कल्याणमे आनि कऽ आ बच्चाके अपना संरक्षणमे रखने छलाह है। आ बहुत प्रयास केलाके बाद हिनकर पता भेटलनि हँ आओर परिवार सब एलखिन हँ। देख सकै छियै जे एगो परिवारके 4 सालके बाद आ अपन बच्चासँ भेँट भेलनि, अपन बच्चा भेटलनि हँ। छथिन 4 साल पहिले बच्चा केना भेटै? बच्चा केना गुम भऽ गेल? घरेसँ खेलाइते खेलाइते बच्चाके परिवार, गाँव घरके जानिते छियै सब बात। ओहि बच्चाके पता करैके लेल केना की के लेल सर? अथी तऽ नहि पता केलियै, लेकिन एन्ने ओन्नी पता बहुत केलियै, बहुत दूर तक पता केलियै। कतहु कोइ कहै छलै, जाइ छलियै, लेकिन ओतऽ नहि रहतै तब ने मिलतै। लापताके करबे नहि रहियै केस उस? के हँ, थानामे केने रहियै, ओ नदी थानामे से केने रहियै, लेकिन ओहिसँ कोनो हमरा जानकारी नहि मिललै। आ ओही जानकारीसँ भए सकैए जे घोघरिया थानामे कोइ सूचना मिलल हेतै, तऽ इएह सूचनाके माध्यमसँ हमरा खबर मिलल, तऽ हम एतऽसँ कहिया सूचना गेल? ई शनिवारके, ई परसू तरसू। हँ, तऽ ई तबसँ हमसब एलहुँ आ एहिके लेल आब हम कतेक धन्यवाद देब जे कि बच्चा सबसँ मेन छै जे मुख बधिर बच्चा छथिन, जे किछु बाजिए नहि बाजिए नहि सकै छथिन। हँ, से छथिन। सबसँ मेन बात छै जे बच्चा मुख बधिर छथिन आ 4 साल पहिले अहाँ समझि सकै छियै। आ एहि बच्चाके एखन एज कते छै? एज 12 साल आ समथिंग 12-13 सालके ई बच्चा छथिन आ 4 साल पहिले समझि सकै छियै 7-8 सालके छलखिन हेँ। मुख बधिर बच्चा छथिन, जे एगो लिखऽ नहि आबै छनि, बच्चाके लिखऽ नहि आबैत हेतनि, ओ बच्चा किछु लिखोके नहि पता कऽ दऽ सकै छलखिन हेँ। आ 4 साल बाल संरक्षण आ जिला बाल संरक्षणके अन्दरमे रहलखिन हेँ आ 4 सालके बाद आ बाल संरक्षणके अध्यक्ष ई समिति सब जे छथिन से आ कंटिन्यू हिनका बारेमे पता लगा कऽ केना की केलखिन, हम आगाँ जे छै से अध्यक्ष साहेबसँ बात करब। आ ई सबसँ खुशीके बात जे आ जिला बाल संरक्षण आ जे एकटा 4 साल पहिले बच्चा गुम भऽ गेल छलखिन, लापता छलखिन हेँ, हुनका अन्धराठारी हुनकर इकाइके अन्धराठारीमे भेटलनि आ ओ बच्चाके जिला बाल संरक्षणमे रखलखिन आ कंटिन्यू प्रयास कऽ कऽ एहि बच्चाके अपन माँ बाप अपन घरमे पहुँचेलखिन हेँ। रियलीमे बड़ाइ करऽके योग्य छनि जे एकटा देख सकै छियै परिवारमे कतेक खुशी अइ जे एकटा 4 साल पहिले बच्चा लापता भऽ गेल छलखिन हेँ। बाल कल्याण समिति ऑफिसमे छी आ बाल कल्याण समिति जे से समाज कल्याण विभागके एकटा यूनिट अइ, छोट यूनिट अइ, जे बच्चा सबके जे छै से ओहिपर काज कयल जाइ छै। विशेष अध्यक्ष छथि, हम हुनकासँ बात करै छी। आ बाल कल्याण समिति जे छै से बच्चाके लेल काज कऽ रहल छै। आइ जे छै से एकटा बच्चा 4 साल पहिले जे छै भेटल छलै अन्धराठारीमे। केना कि ओ बच्चाके केना पता लगेलियै विशेष? ये बाल कल्याण समिति कोई सूचना मिली जो बच्चा खोया हुआ था और वो 4 साल पहले ये बच्चा भटक गया था घर से, तो वहाँ चाइल्ड लाइन टीम अंधराठाड़ी में कार्यरत है, तो वो चाइल्ड लाइन टीम को बच्चे को रेस्क्यू किया। अनाथ बच्चा की तरह हम लोगों को मिला, तो फिर उसको हम लोगों के यहाँ प्रस्तुत किया गया बच्चे को, तो उसका हम लोग काउंसलिंग करवाए, तो वो मानसिक रूप से ये था, कुछ भी बोलने में असमर्थ था, बिल्कुल मूक बधिर था, तो उसको हम लोग तत्काल बालगृह मधुबनी में रख दिए। फिर उसका हम लगातार प्रयास करते रहे, बाल कल्याण समिति और जो भी बाल हम लोग का विंग है वो लगातार काउंसलिंग के बाद उसका खोज करता रहा बच्चे का। तो पता लगा आधार कार्ड जब बना रहे थे तो इस दौरान उसका पता मिल गया। पहले कभी आधार कार्ड इसका बना था, तो उसके आधार पर फिर हम लोग उसको ट्रेस किए, तो वो बच्चे का मधुबनी के ही घोरडिया थाना इलाके का ये बच्चा निवासी है, तो उसके परिजनों को सूचना दी है और आज परिवार वालों को बुला करके बच्चे को परिवार को सुपुर्द किया गया। बाल कल्याण समिति लगातार इसके लिए प्रयास करती है, जो भी अनाथ बच्चे हैं उसको उसके हित के लिए हमेशा प्रयासरत रहती है और परिवार वालों को सौंप दिया गया। काफ़ी खुशी है परिवार वालों, 4 वर्षों के बाद बच्चा मिला है परिवार को, तो काफ़ी खुशी है। ई तऽ अपने एक सराहनीय कार्य छै जे एकटा खोयल बच्चा जे छै कतहु गुम भऽ गेल छलै, 4 साल बाद ओ परिवारके भेटलै हँ, ओ परिवारके लेल बहुत खुशीके बात छै। एहि केना बाल कल्याण समिति जे छै से कंटिन्यू बाल कल्याणसँ रिलेटेड एहन सब केसेस जे छै से ज्यादातर आबैत रहै छै की? अनाथ बच्चा या फिर मूक बधिर या कहीं से भटक के बच्चा, कोई भी बच्चा जो आता है तो हम लोग के यहाँ चाइल्ड लाइन टीम है, हर इलाके में है, तो उन्हें उनके द्वारा रेस्क्यू होता है बच्चा। पूरे ज़िला से जो भी अनाथ हो या भटक के आए हुए बच्चे यहाँ प्रस्तुत होते हैं। ये कि इसमें 4 सदस्यीय टीम है जो न्यायपीठ के रूप में काम करती है, तो उसको फिर हम लोग जो जिसका रहा बाल रहा, बच्चे लड़की रही तो उसको बालिका गृह में रखते हैं फिर बालगृह है, या फिर जो झाड़ी वगैरह में मिलता है बच्चा नवजात वगैरह, तो उसके लिए भी एक विशेष दत्तक ग्रहण केंद्र है, वहाँ हम बच्चों को रखते हैं। फिर वो बच्चे को दिया जाता है, परिवार को खोजा जाता है। नवजात बच्चे को कई बच्चे हैं जिसको हम लोग विदेश में भी भेजे हैं, बच्चे को परिवार वाले को संरक्षण कराया गया है। अच्छा सर, नवजात बच्चा जे भेटैत हैत तऽ नवजात बच्चाके तऽ कोनो एहन जानकारी नहि भेट पबैत हैत परिवारके बारेमे? नवजात बच्चे के लिए यह है, सरकार का जो नियम है, नवजात बच्चे को हम लोग रखते हैं, फिर उसका विज्ञापन निकालते हैं। कोई उसका दावेदार मिल गया, हालांकि नहीं ही मिलता है, चूँकि लोग बालिका को ज़्यादा ये करता है सामाजिक तौर पे, तो बालिका को ही फेंका जाता है, देखा गया है। बालक बहुत कम मिला है, एक बालक मिला था तो भी विवादास्पद मामले में मिला था, लेकिन अधिकांश बालिका ही मिलती है। तो अच्छा, एडॉप्ट कोनो कपल छथिन, एडॉप्ट करै छथिन, तऽ की एतऽसँ बाल कल्याण समितिसँ एडॉप्ट सेहो अच्छा, जेना नवजात बच्चा अगर भेटै छथिन आ हुनका परिवारके नहि कोनो जानकारी भेट पबै? हाँ बिल्कुल, नवजात बच्चा हमसब एतऽ राखै छियै विशेष दत्तक ग्रहण केन्द्रमे, तऽ ओकरा 2 महीनाके बाद हमरा सबके विज्ञापन देलहुँ अखबारमे। कोइ दावेदार जहन नहि मिलल तऽ ओहि बच्चाके हमसब साइट छै, सेंट्रल कारा छै, ओहिपर हमसब लोड कऽ दै छियै आओर हजारो लोग ओहिमे बच्चा ले गोद लैवला नम्बरमे छथिन, तऽ जकर ओ नम्बर आयल ओहि हिसाबसँ बच्चाके विशेष दत्तक ग्रहण केन्द्रसँ ओ बच्चाके सौंप देल जाइ छै परिवारके। जे भी दम्पति लेबऽ चाहै छथिन, देश विदेश कहीं भी जा सकैए बच्चा, जो NRI वगैरह रहल तऽ हुनको दऽ सकै छियै। तऽ ओ सरकारके ई सिस्टम बनल छै, तऽ बच्चाके दऽ देल जाइ छै, बढ़िआँ परिवारमे बच्चा चलि जाइ छै आओर फेर अपन ओ अपन लाइफ जे पारिवारिक माहौल भेट गेल ओकरा। तऽ ई विशेष दत्तक ग्रहण केन्द्र छै जाहिमे नवजात बच्चा राखल जाइ छै आओर 6 से 18 वर्षके बालिका गृह छै, तऽ ओहिमे बच्ची जे भी रहल तऽ ओकरा राखल गेल, आओर बालकके लेल छै ओ 6 से 18 के अलग छै, तऽ ओहिमे राखल गेल जाहिमे ई बच्चा छलैए आओर परिवारके सुपुर्द कऽ देल गेलै। आ देख सकै छियै जे एगो बच्चाके 4 साल बाद जे छै से ओ अपन परिवार हुनका भेटलनि हेँ आ बाल कल्याण समिति जे छथिन से कंटिन्यू प्रयास कऽ कऽ ओहि बच्चाके अपन परिवार तक मिलेलखिन हेँ। आओर जेना कहलथि हेँ सर जे नवजात बच्चा रहै छै से एतऽसँ एडॉप्ट आ सरकारी कानून प्रक्रिया जे छै ओहि अनुसारसँ एडॉप्ट भी कोनो दम्पति कऽ सकै छथि तऽ कऽ सकै छथि। धन्यवाद।